भगले भगले। अरे भोग उतर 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 भगले कथी भगले अतरे थक जाय छियै आय। अरे कनिका जे मेहनत करबै ने त अहाँ एको हाथ जे बढ़ जेबै त बढ़िया रहतै, तब हम एहि घर में टिक सकै छी, नहीं त अहाँ के my जी के हम उड़हर जाब। देखै नै छियै छी भाग बच्चा कर तत्याति के लिए से ने एक्सरसाइज से पता गेले। एक काम करू एमर सुनू की अहाँ चाहै छियै कि जेना अहाँ के बाप के छोड़ के अहाँ के my जे उड़हर गेल तेना हम उड़हर जाओ? नहीं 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 ना नहीं। तो अपने आप के कम से कम एक बीता बढ़ाओ। देखै छी केना अहाँ के बाप छोट हा त छोट देख के अहाँ के my भाई गेल। 2 3 4 5 6 7 अरे कम से कम आराम से आराम से। लेकिन एगो बात बताओ, अहाँ के मोरे जरे वाला बाप कहाँ है या? जहिया जे खाना पीना सवेरे नहीं बने हाँ तहिया बुढ़ा के आती उठै है, मालूम 10 बजे सुति के उठै है, आ जहिया सवेरे खाना पीना बना लिया तहिया भूखे मर जाय है। अपने के कत कहाँ सट जाय है के कहाँ गेल भोरे से अहाँ के बाप? नहीं है ना। अरे भोरे निकलल है से कहाँ आयल है घर पर में? आय पता नहीं से नहीं के बाबू हे धोछिया वंश खानदान के छतबे छाई गे। चलू चलू वंश खानदान के छतबे छाई। चलू अहाँ से तो हम सगाई कऽ लेलियै, अब अहाँ के डायरेक्ट तो हम घर पर नहीं लऽ जा सकै छियै। ओ नहीं तो हमर बेटा अयो मयो गे तू घर पर नहीं ले जेबही त कहाँ ले जेबही रे? चलू ना अहाँ के हम व्यवस्था कऽ दै छी ना। आओ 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 देखियौ बात एहन छै, हम अहाँ के घर पर लऽ जैतहुँ, कोनो दिक्कत नहीं छै घर पर लऽ जेला से, लेकिन एकेटा छै हम अपना बेटा पुतोह से बड़ा डराइत रहै छी, ताहि दुआरे हम अहाँ के तू अपना बेटा से जे डराइ छी त हम कतऽ रहबा? हैया है ना ये देखियौ देखियौ अयो मयो रे मकई के खेत में कैसे रहेंगे जी? आइए ना जी आइए ना। अरे हम सब किछ के व्यवस्था धीरे धीरे यहाँ पे कर देंगे हम। आइए कहे की हाँ जी बोलो। बचिए बचिए यही के बचिए। आ कहलहुँ कि ये अतै रहै के छै आब अपना दुनू गोटा के किछु दिन, बुझलहुँ? जब सब किछ के व्यवस्था भऽ जेतै ना तकर बाद अहाँके हम लऽ जायब। जब बात सुलभ भऽ जेतै तकर बाद अहाँके घर पर लऽ जायब, आ तब सबटा बात अपना बेटा पुतोह के कहबै तऽ रहै देतै अपने के। आ जब तक अखन महल गरमायल छै तऽ ओकरा ठंडाबै के लेल अतै रहै पड़त। ए राजा जी हमारे सैया जी कहिए ना जी ऐसे मिट्टी में कैसे रहेंगे जी? अरे यहाँ पे हम पटियों के व्यवस्था कर देंगे ना। हाँ तो जल्दी से नहीं कीजिए ना व्यवस्था जी। हाँ हाँ ठीक है ठीक है व्यवस्था कर देंगे कर देंगे। कहलहुँ कि बोलिए अतै बैसू हम कनी घर पर से जाबै। और सुनिए ना जी। क्या जी? हमको बहुत जोर से भूख लगा हुआ है। भूख लगा है जी? तो अखन तो हम घर जाइ छी आ घर पर से खाना लऽ कऽ आहे ना डायरेक्ट जाइए ना। तो अहाँ अतै बैसल रहब। अरे सुनिए ना। हाँ बर्गर पिज्जा भी ले लीजिएगा। अरे चुपिए, घर पर बर्गर पिज्जा के बनाता है? अहाँ अतै रहब आ कोई एतै तऽ सोझे ओहार में चलि जायब डोग में। ठीक है। आ हमरा बारे में केकरो नहीं कहबै जे हम फलामा के बहू छियै। के जल्दी आइएगा जी। जाइ छी आब जाइ छियै, हमर पुतहु खोजैत हेतै बेटा सब खोजैत हेतै, देखै छियै जाके कहाँ है। कहैत हेतै बुढ़बा कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै से नहि जाइ। जाइ छियै देह तऽ कमसँ कम देखा देबै, देह तऽ देखा देबै ताकि बुझतै बुढ़बा चलि एलै। जाइ कनिया कनिया ये कनिया आय के दैया केम्हर से हिनका ध्यान पड़लन है घर के केम्हर से? आय खाइ ला बनि गेलै। बनि गेल। जहिया नहीं रहे बनल तहिया त my गे my हिनका भूख जोर कर दै छन। लाउ ना अखन तो जोर कोना हमरा की दऽ दिया दऽ दिया थाली में निकालू। बस बस लाउ लाउ। की बात छै घर से गायब रहै छथिन गायब रहै छथिन, जा हिनका भूख लगे कि घर में दौड़ के आबै छथिन, कतऽ होइ छथिन? नहीं मन लागत रहै। अब देखियौ जकरा घर में बेटी पुतोह रहतै उ बुढ़बा घर में रहतै घुसियाल निक लागतै। त कहाँ छलखिन हां त अपने छलिए टहले बुले छलिए गेल छलिए ओकरा दरवाजा पर गेल छलिए बैसल छलिए। बाबू हो तोरा भरि गांव खोजै छलियो त कतौ छल। हां बुझिया देखियो ना। अरे हमरा कत खोजे ला चल गेली रामलोचना के हम दलान पर नहीं छलिए बैसल तू देखली ना। कहां हम देखलियो बाबूजी पूरा गांव हम टोल मोहल्ला त पूरा गांव चल गेली लेकिन रामलोचना के दलान पर नहीं गेल हेबी तें ने देखली तू हमरा त ओकरे त छल। हां हां ओकरे आय बाबा पुरान के बेटा ना। हां हुनका अंगना छलखिन। हां त छलिए नहीं देख। हां बुझ केहन बात करै छियै कनिया यहाँ त झूठ नहीं हम उड़ जाइ छियै हम उड़ जाइ छियै हम कतौ चल जाइ छियै विदेश। बुझा त हमर बेटा पुतोह सब पूरा गांव का हमरा खोजो लेलकै हमरा बुझक उ त शुक्र है कि हम बात में झाँप देलियै एकरा। आ की भेल खाना देलहुँ दै छियै दै छियै दे देखियौ मुँह के एक चटिया रहल ला ला कथी सब बनेलहुँ दालि भात तरकारी ले कनी बेसिया के दऽ देबै कनिया खाइ ले ज्यादा भूख लगल। हां नहीं देखियौ जब खाइत रहै छियै न त कुत्ता बिलाइ सब चलि आबै मुँह ताकै लगै। बाबू खा ले खाना आ दौनी करा ले गहुम के गहुम के सही बात कहै छ बड़ कछुआ वाला में नहीं छै पड़ल। देखी बौआ हमरा अखन तबियत खराब छौ हम नहीं जा सकै छियौ। अरे तो केना हेतौ बाबू अब ऐसे भी बारिश बुनी के समय छै ना सवेर से कल बारिश त यहाँ दुनू प्राणी त छेबे छी की बुढ़ारी में हमरा घिस। बाबू तू गोबर जे त पेन ओढ़ ले छौ आ कतौ बोया फिरै छौ। पनौती में समधिया ना गेल छलखिन हां ना त्या दुआरे बात है कि हम ने हम दोसर जगह कंजूसी नहीं करै छी जे गंजी पहिर के फाटल चिटल आ बौआ घर अंगना में या ककरो बूढ़ भ गेला। अच्छा अच्छा बने बनल हां आ काम धाम पर नहीं ध्यान छौ। हमरा त लगैया कि बुढ़वा के बुझा बियाह करे के मन है बुढ़ारी में ना कान कटबे के तब ना फाटले रही बमा फुटवाली के दूरा ओगरने रही भाई। बुझियौ कनिया सबके केना पता जे हमरा बियाह करे के मन करैत रहै। अरे बियाह करे के की मन करते हम त सर ठरसा गाय के लेलिए अब की मन करते आय। अरे की कहलिए कनिया कुछ कहै छल हमरा कुछ नहीं ला आथुन बैसथुन पानि लगे लोटा मिरो कतऽ दै छी बैठो एहि चौकी पर त कहाँ दिए छप्पर पन नहीं हमरा बैस के नहीं खा होइत रहैया पचबे नहीं करैया बुलि के खाय के मन करे। अरे कहाँ बुलि के खाय के ज्यादा बुलि के खाय के मन करे है ना तो चल जाथुन मेन रोड में हाईवे में ओते बुलि के खाथिन ग ताकि कोनो ट्रक बस एतै चिपते हुए बुलि के चल जेतै। देखियौ केहन बात करै छियै सहिए त कहै छौ बाबू। अरे हमरा टहल टहल के खाय में नीक लागैया बड्ड बड़ नीक लागैत रहै। त कोई बात नहीं अंगने में टहलथुन आ खाथुन हमरा ओइसे दिक्कत नहीं है। नहीं जाइ छी हम अरे बेलगम ना कटबे हम जाइ छी बम्बेपुर वाली दरवाजा पर हम बैसल। अरे कतौ ना जाय के छै अंगना में बैठ के खाओ ओते बैठ अंगना में न खाय छै कोनो चीज खाय छै अंगना में। अच्छा छोड़ू छोड़ू हमरा बैस के खाय छी त हमरा पेट फूल जाइया हम बुले के खाय छी अपना अंगने में। हम खाय छी हम खाय छी हम खाय छी हम खाय छी हम खाय छी। अरे छिपल ना हम खाय छी हमर बेटा पुतोह ओम्हर लागलै हमरा भाग गेल। सुनै छियै कहली कि बुढ़वा के कनिया अचार दबी त बिना अचार के बुढ़वा के खेत में रह आ गे दाई गे बुढ़वा कहाँ गेलै कहाँ गेलै से हम क्या कहाँ चल गेलै चले जाते ओते बुढ़वा छलैया देखै छियै हमरा त बुझ पड़ै फेर बमा वाली कत भाग फिरलै देखलियै त जाके देखियौ ना। अच्छा निकल के हां खाओ खाना हम अबै छी ठीक छै हम खाइ छी अबै छी अचार देने त फेर तोहला हमरा कहतै कि जखन दै छी खाना निकल तखन याद नहीं रहैया से अचार देब हमरा बड़ा चसा के भऽ गेलै जेना पेट में धिया पुता तेनाहिते इएह टा के मन बुढ़वा के ढीर रहै तेनाहिते अचार बिना खाना नहीं खियाइत रहै है। कहाँ गेलखिन की भेल हमर ससुर नहि एलखिन हँ ये अहाँके ससुर एतऽ पर की करेला आत हे बुढ़िया कहीं के नहि तोन हमर ससुर तऽ भरि दिन भरि राति हिनके लग मे रहै छन। आइये केहन बात बजै छियै अहाँके ससुर भरि दिन भरि राति हमरे लग रहैया और की बुढ़ारी में हम अहाँके ससुर लग रहै छियै केहन बात बोलै छियै भरि जवानी हमरा बीत गेल आ तब अहाँ पर हमरा पर ऐसन इंजाम लगाबै छी। अरे काकी हमर कहऽ के मतलब उ नहि छन हमर कहऽ के मतलब उ नहि छन हमर कहऽ के मतलब ई छै कि बुढ़वा के जखनी भी कतौ से जाय है ना हम पूछै छियै कि कहाँ गेल छलखिन हँ त बम्मा वाली के दूरा पर छलियै बम्मा वाली के दलान पर छलियै हमरा हरदम सेहे कहैत रहै छै। आइये अहाँ के बुढ़वा त कहियो नजरो नहीं आबै है आ हमरा दलान पर की करतै अहाँ के बुढ़वा लेकिन एक नंबर के साथ खेलाइया कहियो नजरो नहीं आवे कहियो नजर नहीं आबैया। गे दैया ये काकी ये काकी हिनका की कहियन बुढ़वा के चाल छिचा अजीब भ गेल छै। अजीब कखनो कखनो हम सोच पर पड़ जाय छी कि बुढ़हारी में अते छट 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 करै है त जवानी में ई की केने होतै। आ ये कनिया बुरा नहीं लागे एगो बात कहू की जहिया से अहाँ के सास जे मरि गेलक न तहिया से अहाँ के ससुर एना करैया, पहिले बड़ चिकन रहै छल। किया ने गेलै आखिर बुढ़वा के माथा में कथी घुसल छै नहीं घुसल छै। लेकिन अरे एगो बात हमरा समझ में नहीं आवे है, हिनका ओतऽ के बेर बेर नाम लै है, अगर हिनका ओतऽ बुढ़वा जे नहीं आवे है त आखिर बुढ़वा जाय है त जाय है कतऽ। ए सुगी ए सुगी ए सुगी ए सुगी कि जान मारो मुसकी चौवनिया, ए सुगी ए सुगी कि जान मारो तोहर जवनिया। खाओ खाओ भर पेट खाओ। अहाँ आलिया आलिया आ अहाँ खा लिअ ना। ना यहाँ खेलिए बुझियो हमार पेट भरि गेलै। अरे यहाँ से हम बियाह के लिए किया इएह दुआरे ना कम से कम नैनो सुख हमरा मिलैत रहे। बियाह कैली तो ई जरना उरना मिला के बैठा देन छी मकई के खेत में। अरे ओहि ले नहीं अहाँ घबराओ, हम छी। अरे जब तक हम रहब ना तब तक कोनो चीज के टेंशन नहीं। अरे हमरा पर छोड़ दियो। अरे जाके ओकरा से पूछियो जे बुढ़वा के बहु मरि गेलै उ बिना बहु से भग के केना रहै छै। अरे ओकरा से जाके पूछियो जे मर्दावा के बहु छै केना सुख कर रहल छै। तैना हमहूँ सुख चाहै छी लैत रही। तेरा जी अहाँ के सुख नहीं दै छी के? हाँ उएह दुआरे त अहाँ से हम ठार सगाई खेलहुँ, ठार सगाई। आलिया कहली कि हाँ हमरा ना काल्हिखनी घुमा मेला चलब दरभंगा के। दरभंगा जेबै? सिनेमा हॉल चलब? हाँ सिनेमा देखेला। त ठीक छै, एतऽ से निकलबै आ मेन रोड पर सुरुकिया काटि के सोझे ऊपर होइके आ ओतऽ जे टेम्पू पकड़बै तऽ सोझे दरभंगे में जाके रुकबै के अहाँके सिनेमा हॉल लऽ जायब, सिनेमा देखा देब और जे जे खाइके मन है से खिया। अरे ओहि ले हमरा 7 कट्ठा खेतियो बिका जेतै तऽ कैला घबरेबै। एगो मोटरसाइकिल खरीद ले। मोटरसाइकिल तऽ हमरा नहीं होइया। हम चलेबै ना, हमरा चलाबे अबै छौ। अहाँके आबैया? हाँ तऽ ठीक छै, ठीक छै हेतै तऽ एगो कलकतिया गाछे बेच देबै एहि बेर। हाँ जे रुपैआ हेतै उएह रुपैआ लऽ कऽ किस्तियो पर मोटरसाइकिल लैए लेबै। जल्दी क्यों ना भूख लागल छौ। आलिया लिया खाओ खाओ। अहें दुआरे तऽ पुतोहु से चोरा के लऽ के एलहुँ हन। हाँ गोरकी पाता रखी गे मारे गुले लबा जियरा में गरी गरी जाए। गोरकी पाता रखी गे मारे गुले लबा जियरा में गरी गरी जाए। खाओ खाओ। अहाँ जे रहबै हमरा नांग तऽ हमरा बड़ा नीक लगत, बड़ा सुकून मिलत। हाँ हम रहबै तऽ केहन लगतै? के के ने से बाजलै? हम छियन। अच्छा कनिया ई चीज के लग बाबू बुझियो ये हम चाहै छी बुढ़बा के बुढ़बा ढोला के। अरे केहन है 76 आई भागी किया छौ? भाई ई बुढ़बी तोरा पसंद पड़ल घर वाली हमर सास मर कटिंगा में फुलबरिया चल गेलै। आई बुढ़बा के जे बुढ़ारी में जुआनी जगलै ह बड़ा आई धो के लोरही लक सबके दांत के तोड़ देबन। दांत के त यहाँ सबके तोड़ दे। कहले छली ना अहाँ के बुढ़बा 1 नंबर के 76 है आ जेहा बात कहली सेहा भेल। सही बात। कोई नहीं कुछ बोलेगा, हम कुछो करबै कोई बोलतै रे। रे बाप बुढ़बा हम बोलबो का चप्पल ना मारते बुढ़ा के बोलतै ना। ये हन जकरा बेटा पुतहु घर में पोता खेलबा के उमर आज से दोसर मौगी से बियाह करत है। अरे तोरी के एको बार बेटा पुतहु पुछलकै हमरा सब बाबूजी हिनका की होइ छै, कोन चीज के दुख तकलीफ छै। अरे कथी पुछियै, क क खाय ले देबे करै छियै, कपड़ा त धोबे के धो देबे करै छियै, 5-10 गो रुपया सब दिन दै छियै खैनी बीड़ी खाय ला, त और की चाही हिनका? हमरा उएह से भ जेतै की और आगे या कि नहीं या जिंदगी के बारे में सोचब कि नहीं सोचब। केहन भ गेलखिन देखलखिन जे काकी एको दिन लाज शरम नहि होइ छन बुढ़ारी में गई मौगी के उठा के। अरे कोनो बात जे पूछले बुढ़वा से सब बुढ़वा त हमरा कहै छले कि हम बम्मा पुरवाली ओत रहै छी। बम्मा वाली के फंसा के धो देलक बजर खसुआ के। बेसी लबर लबर अहाँ नहीं करू, अहाँ दुनू से बहुत रहै छै घर में घुस जाउ। जहां से तहां चल जाउ, अरे कत सरिया के दो हाथ नहीं तो नहीं तो घर में नहीं रहत बस। ए जी सुनिए नहीं रह जतरो हम नहीं रहत घर में। ए धोछी निकल तू निकल। अरे जो हमरा ससुर के छोड़ के जो किन्नो नहीं जा सकैया। तो कहां किन्नो नहीं जा सकैया? दे आगे जब अहाँ सब बुझे गेलियै से आब जाइ छी हम घरे पर। घर में मेरा घर नहीं है। चल घर में चलिए घर में रहेंगे समझे? कहां जाथिन ठगर बुढ़ कहां जाए? चलिए जी चलिए। घर के लोग थूक के मार देते हमरा सबके। बुड़बक बना देता बाबू हो। अरे कोई नहीं हमरा बुड़बक बने किया बना? अरे डराते हैं सो डरा है। हम तो शादी करके आए हैं अपना घर जा रहे हैं तो किसी से कहां डराएंगे? आइए बाबूजी चलिए ये घर हुआ आइए चलिए। ये कह देथिन हम घर में नहीं जाए ये घर में नहीं जाए। कथि लगा दिए अहाँ का बने लिया अहाँ का क्या बने रखिए? ये घर हम बनेने छी हमरा जना मन है तना राखब ओइ घर में। तो अकरा दो हां आ तो अपना जा पर ये कनिया एमर सुन ई एना नहीं सुधरत। सबसे पहले कहै छी ई मौगी के एहन एहन बात नहीं कहू एहन एहन बात नहीं कहू कि ई बुढ़वा के अपने छोड़ के भाग। ए ए जने के यहाँ के से छोड़ के भागल रहैया तने ते चाहे छै बुढ़वा के ई मौगी छोड़ के चल जेतै। हमरा से भागले जाज पर जाज पर भागले। ये बुढ़िया सौतीन छी हमर जे सौतीन लेखन लड़ै छी। ये ई केना हिजरवा नहीं करे है कनिया जरा बुझा हिजरवा होते ना करे है। आ एगो बात कत जेबी कत जेबी कैला जेबी? आ एक बार नहीं इसको हाथ लगा सकता है कोई कोई नहीं हाथ लगा सकता है। ये मेरा बंधा दादा ठोक के कहते हैं तोरा की बुझाइ छौ? देखबी बूढ़ हो देखबी रे। हां देखा बाबू रे भाई। ए जी आप छोड़ दीजिए ना हम ही इसके साथ में आप एक में बोल सकते हैं। दिखाओ फाड़ बांधिए फाड़ बांधिए तकर बाद ये कनिया तो मर्दन में मौगी है क्या हम लड़के दिखाते हैं। हां दिखाओ लड़के जिया हो। अरे अरे पटक मेरा नाम की बहुत जिंदाबाद मेरा नाम की बहुत जिंदाबाद मेरा नाम की बहुत जिंदाबाद नाम की बहुत जिंदाबाद कर। अरे हम तुमको नहीं करेंगे ये नहीं करेंगे क्या कनिया ये पटक है। बाप रे बाप डार्लिंग छोड़िए अखरास के कुत्ता बना रहा से मुंह नहीं लगाइए। चलिए सुहाग रात मनाते हैं। अरे अरे जी आप जाइए इलाका के जाइए कौन आता है देखते हैं। आप जाइए अरे जाओ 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 घर जाओ। गे के बुढ़वा तो ना गाम हंसैलक ये कनिया। की करिए की करिए हम देखे रहे छथिन हम जे कुछ कहै छी त हमरे चार गो बात कहते है केकरा कहिए के पतिए जकरा कहबे से चल थूक देते हैं केकरा कहिए? की करबै अब my my कहियो वहां my my की कहियो? ई मनसा जे आब जेतै गांव में घूमा त अपन बेटा ल क नहीं जेतै बाप के जन्माइल बेटा ल क जेतै यानी कि अपन भाई ल क गांव में। सही बात कहलिए सब घूमतै हाय बापू बाप हम नहीं बुझाइ चलू हमर बाबू छिनरा भ जेतै बाप रे बाप कत्तो से भौगी आइ लड़का उठा के से नहीं ते बाप रे बाप बुढ़ारी में नाम दे देलक। बोला पता बुढ़वा के नीक नहीं होतै गांव घर में नाक कान कटल के थू थू करबेल के सबसे नीक नहीं होतै। एगो बुढ़वा कल के गलती त सब बुढ़वा के बदनाम करतै। कत्तो से आइ लड़का नटुआ के से नहीं ते ऑर्केस्ट्रा वाला के उठा के आइ लड़का के गीत से नहीं ते सब हमर बुढ़वा के छिनरा भ गेल हन बाप रे बाप। देखलिए दर्शक बंधु हमर बाबू केहन छलै दोसर विवाह कऽ लेलकै जेना ऑर्केस्ट्रा में नाचै छै आ से उठा के आनि लेलकै हन। से सब होबाक चाही। जे बाबू हमर गलती केलक हन से अहाँ सब कखनो नहि करब गलती।